पानी बहिनी बनौक छपा कानी आन है कान इंदिरा आवास के रुपैआ दै दे रौ बाय पूना गाँव छोल छलै आ हमरा कोनो पता हे नहि भैंसी चलबै लए गेल छलहुँ तेँ पता चलल। दैया के दैया सब बेर ब्लॉक से पदाधिकारी आबे है आ सबके नाम चढ़ा चढ़ा के ल जाए है बोलू इंदिरा आवास भेटते इंदिरा आवास भेटते आ दै है नहीं ने दै है नहीं ने फेर आए जाय छी देखै छी नाम लिखा के ये मुसलमानपुर वाली। हाँ। ये की करे छी या? कथी कहै छथिन दीदी? कहलियै अहाँके इंदिरा आवास नहीं लैके या? लैके है था। हाँ तऽ ब्लॉक से पदाधिकारी आयल छथिन, चलो नाम लिखबै छियै। कतऽ आयल छथिन? ओ बिटला टोला पर। ओ ये दीदी हमरो दुनू धिया पुता के नाम नहीं होय पर। यहाँ के कहै छी इंदिरा आवास कहै छी। इंदिरा आवास? हाँ। ओ घर बनाबै ला पाइ देतै? घर बनबै ला पैसा जल्दी से लो। अच्छा तऽ रुकू ने कनी पर्स ले लै छी। हाँ, आधार कार्ड सब लऽ लू, सब कथू सब कथू लऽ लू। आ एहि बेर जे नहि देतै तऽ हम नाती पोता सब कऽ देबै, दादा पुरखा सब ओकरि देबै, कैला कि बेरी बेरी अबै है आ मुँह कान वाली सबके दऽ दे, नाम लिख लिख के लऽ जाइ है, दऽ दऽ दै है, हमरा सबके देबे नहि करै है। सब बेर नाम लिख के लऽ जाइ है, देबे नहि करै है के। ई कथी है? कथी है के सब बेर के मजाक भेल? हाँ। लेली सब सामान ना? सब सामान एहि बेर लेली। छोड़े के नहीं है, इंदिरा आवास लऽ कऽ रहबै एहि बेर हम। देखै छियै, बड्ड हमरा घर चुअै है। हमरा पर तऽ पन्नी देने छियै, पन्नी देने छियै, रहऽ वाला घर नहीं के। की कहू, खेल खेलाबै है, सरकारी पैसा लऽ कऽ आ खेल खेलाबै है। चलू। देखिए देखिए, आय इस टोला पर कितना आदमी का जनसंख्या है आ से अखन तक लिस्ट में जे मात्र 10-12 आदमी का नाम हम लिखे हैं, 10-12 आदमी का नाम लिखे हैं, हैं? और आदमी मर गया क्या? मर गया। आ जब नाम छूट जाएगा तो कहेगा कि इंदिरा आवास हमको नहीं दिया, इंदिरा आवास हमको नहीं दिया। अब ब्लॉक में जाकर हल्ला करेगा। आ अखन तो देखिए कोई ग्रामीण आ रहा है, खाली बैठे हुए हैं कखनी से, कखनी से खाली बैठे हुए हैं। हमको कहा बीडीओ साहब की पूरा पंचायत का ब्यौरा लेके आइए, पूरा पंचायत का ब्यौरा, वो भी 5 दिन के अंदर अंदर। ऐसे देखिए कोई आदमी सब नहीं आ रहा है। राजीव कुमार गाड़ी लगल है, फूलचंद दास गाड़ी लगा बैठल है, विमला अहीं छी देवी, ब्लॉक से आयल पदाधिकारी। हाँ हाँ, ब्लॉक अरे। से आए, ब्लॉक से आए हैं। ब्लॉक से आए हैं। हाँ बोलिए बोलिए क्या काम है? अहाँ कथी लए कर लायल छियै? हम आए हैं इंदिरा आवास जिसको नहीं मिला है, अच्छा, उसका नाम लिख के ले जाएंगे तो हाँ। उसके नाम से हाँ। इंदिरा आवास आएगा। उसका नाम लिख के ले जाएंगे, फिर कान में तेल डाल के सूत रहेंगे, है ना? आई। हमर आई लगा के 4 बेर नाम लिखा जाते इंदिरा आवास में, एको बेर हमरा मिलल नहीं है पैसा। ये तो हम सरकार हैं, हमको आदेश मिलता है, गांव में आते हैं नाम लिख के चले जाते हैं। तो ई कथी सब बेर लिख लिख के लगे छै, दै नहीं छी या? आ सबके मिल गेलै, जेकर मुंह ने कान तक सबके नाम लिख लिख के लगल त ओकरा सबके मिल गेलै, लेकिन हमरा आर के नहीं मिलल। हल्ला नहीं कीजिए, हल्ला नहीं कीजिए, धिया मिलेगा, पुता जोर जुआन मिलेगा। भेल जाय है। इस बार मिलेगा हमरा जरूर। 3 गो बच्चा भल, 15 साल शादी के भ गेल, अखन तक हमरा इंदिरा आवास नहीं मिलल है। अथिरे अथिरे, बारी बारी से बात कीजिए, बारी बारी से बात कीजिए। चलिए आधार कार्ड अपना लाइए, आधार कार्ड लाइए, आधार कार्ड लाइए, ये लिए आधार कार्ड। ओ फोफी देवी। हाँ। आ के नाम क्या हुआ? बटकुन। हाँ, उसमें लिखा नहीं है। बटकुन दास। चलिए धिया पुता क्या गो हुआ? 2 गो, एगो बेटा एगो बेटी। छाड़ा के क्या नाम है? फेकना। फेकना। आ छौरी के? मिर्चैया। मिर्चैया कुमारी। चलिए आ कह दै छी एगो बात आरो, आइ जे लिख लै छी ना, आ एहि बेर जे हमरा इंदिरा आवास नहीं भेटतै, नहीं भेटतै तो जाके ब्लॉक में हंगामा हम करबै। देखिए ब्लॉक मेरे में जाके पास हंगामा हल्ला करबै। करने से कुछो नहीं होगा, बुझे कि लाओ। नहीं? सरकार का हम काम करने के लिए आए हैं, हम भी उसके अंदर के लोग हुए। खाता नंबर लिख लिया ना तो? खाता नंबर। हाँ भैया है खाता। लाइए लाइए। खाता पे ना पैसा आता है? खाता नंबर भी लिख लेते हैं। पैसा खाता पे नहीं आता है? हाँ हाँ पूरा खाते पे ओए आएगा। महीना में आबि जाके चाहिए हमरा, बड़ दिन हम खेला खेलला हमरा सब मिल के। चलिए रखिए। आ नहीं जाइए तो ब्लॉक में जाके हम हंगामा करबै। भऽ गेलै? चलिए। ये लिखा हुआ है अब। लाइए लाइए कागज लाइए। कथी कथी निकाल के दू? अरे आधार कार्ड दो ना। बुझिए पूरा तैयारी में बुझाए आए हैं क्या? आए बैग तक टांग के घर से। लीजिए। बिलखिया देवी। आ से के नाम उस पर लिखा हुआ है, ठीक से देखिए। हम देख रहे हैं, हम हमको आँख कमजोर नहीं है। से के नाम हुआ झूना लाल। झूना लाल। चलिए, धिया पुता क्या गो है? 3 गो। 3 गो। क्या गो छाड़ा है, क्या गो छौरी है? 2 गो छाड़ा एगो छौरी। चलिए, छाड़ा का क्या नाम हुआ? छौड़ा के? हाँ? चुल्हवा। चुल्हवा। चलिए, छौरी के? चुल्हनिया। चुल्हनिया। हाँ। एगो छौरी के? एगो छौरी के नाम है दिया। दिया। चलो, खाता नंबर ले चुल्हवा लीजिए। कुमार, चुल्हनिया कुमारी और दिया कुमारी। खाता नंबर लीजिए। लाइए। आ, इस बार पैसा नहीं आया ना तो कपार फोड़ देंगे सबको। है मुंह में तमिल बज बज गया। कहीं तमिल रे, भैया कहीं तो भैया, तमिल रे, कपार फोड़ भैया देगा। कहत, और न कथी दा। कपारे फोड़ने के बात काम की है। करने देते नहीं है कुर्सी यार। छिलवा देंगे, कुर्सी, समझ लीजिएगा। खाता नंबर, चलिए, FCI code, चलिए समझा देते हैं तरीका से। चलिए, हो गया, जाइए। हो गेलै? जाइए। ओए महीना मिल जाओ, चाहे अगर नहीं मिले तो जाकर हम ब्लॉक में झगड़ा करबे, सुबह कह देलिए। 2-3 महीना टाइम लगेगा, बुझे कि नहीं? दू तीन महीना? लेकिन मिल जाएगा। हाँ ठीक है, करै छै विश्वास, करै छी, चलै छी, चलू ये, चलू चलू। जाइए। कहाँ कहाँ से आ जाती है औरत लोग, सो नहीं जाए। हैं? बाप रे बाप, जाइ छी, आइ लो, ये लो भाई। इतना माछ। हाँ, जा, जा, छोन, छोन, निया, निया दान कान। है, काहे हल्ला कर रहा है रे? हल्ला कर, देख रहे हैं, यहाँ लिख रहे हैं कागज में। अने छोन कानू की, ये दान कान धानू, आ, हमरा इंदिरा माछ के रुपया दो दिया बोला में। दिया जल्दी छ। है, है। रे निया। चूनालाल कुमार लिखा हुआ है, तुमको बिया नहीं हुआ है क्या? बाप के आलुआ बिया नहीं दे तो बहू के छाते नहीं दिए ना। हाँ, आ बहू के लो के आई तू ना। जे नहीं बिया बिया नहीं ते ना हम अछोने हैं नू। ए जे तू पगला गया है, छोटा पगला गया है। रे जिसका बिया होता है, बाल बच्चा होता है, उसी को इंदिरा आवास देते हैं सरकार। बाप के आलुआ बात करते हैं आप लोग। हाँ, हम हमें जाए आती कम देना आते हैं। अरे मुँह गन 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 वाला सबके दो दो तीन तीन को इंदिरा आवास देते हैं, आ हमको नहीं दीजिएगा। अरे जगन्नाथ सिंह बहुत ही आएगा ना, ओकरा तो देबे करते हैं, कुमार माल करते हो के देखो। अरे वही तो हम कह रहे हैं, यहाँ जो है चूनालाल कुमार लिखा हुआ है आधार कार्ड में, हैं? विवाहित आप रहते तब नहीं आपको मिलता। हाँ? आपको नहीं मिलेगा। खेल दे क्या? कर दे। छोड़ दिए, कपाल फोड़ देंगे ईंटा लोग क्या खंडे हो। ए, ए, बदमाश हो कपाल गया। फोड़ देंगे। बदमाश हो गया है तुम, हैं? से थोपिया देंगे हम। हाँ, तो हमको काहे नहीं दीजिएगा? हमको नहीं दिया होगा तो नहीं दीजिएगा। बात जो कहते हैं से बात नहीं पूछता है। कुमार बार को नहीं मिलता है, शादीशुदा जो व्यक्ति होते हैं उसको मिलता है, और बाल बच्चा भी रहना चाहिए साथ में। ना भाई, बालो बच्चा के जरूरी है। हाँ। अरे हमको कोई बोला कि इंदिरा आवास मिला है, दान कर दीजिए, आप पैसा भी देते का वो इंदिरा। आपके लिए नहीं है। यहाँ कोनो लड़ुआ अथी का चॉकलेट का दुकान नहीं है। काट लीजिए, जाइए जाइए यहाँ से। बुझियो तब बियाह हो जाएगा तो दे दीजिएगा ना इंदिरा आवास। हाँ, जहिया बियाह हो जाएगा उस दिन आइएगा तो आपका नाम लिख लेंगे, आपके बहू का नाम लिख लेंगे, आ धिया पुता होगा तो उसका भी नाम लिख लेंगे। हाँ, के लोग को सब छै ना, सब्जी की कहै छी? लोग को जब एना नहीं कहल के कि हम कहलिए कि जबै तो हमरो इंदिरा आवास मिल जात। कोनो बात सोचिए समझिए बुझिए पूछिए तकर बाद कोई कदम उठाइए आगे जाइए। तो छजी कानू अगर बियाह हम कऽ लेबै तऽ इंदिरा आवास दऽ देबै। एकदम एकदम दे देंगे। अहाँ अतै ना भाई? आते ही रहेंगे हम, आते ही रहेंगे तो ब्लॉक देखल है ना, वहाँ पहुँच जाइएगा। हम जान के ब्लॉक जबै तो आप कहीं यहाँ जबै नहीं जबै कोई ठिकाना है कानू तो हम बियाह कऽ के आयब तो दऽ देबै ना। अरे क्या बार तुमको कहे हम, क्या बार कहे, जाने यहाँ से, माथा नहीं खाओ जाती। बाप के अनुआ जाते हैं ना थथिया ये नहीं, नहीं तो हम भी यहाँ चुनाना दिखा देंगे सबको, सबका नाम जानी का हम उन जन्मा देंगे। बात करते हैं कहाँ कहाँ से आ जाता है धिया पुता सब, जैसे जैसे पूछता है कि यहाँ पर जो है मिठाई नहीं बताता हो वैसे आ जाता है, हमको दीजिए हमको दीजिए। तो नहीं भाई आई कते बड़का मुन्ना हाथ से छूट गल छे नहीं जाए आय बुझा जगना जगना बियाह भेल है कन तकला तकला इंदिरा आवास मुई नहीं अचान के आए हमरा बियाह नहीं भेल है तो हमरा इंदिरा आवास देबे नहीं केलक। कलम चाली थोथिया के भगा देलक। की कहलहुँ नहि कहलहुँ, आइ जे बियाह भेल रहितै तऽ इंदिरा आवास तऽ मिल जैतै। आँय मानि रुपैआ दैतै इंदिरा आवासमे, सुनै छियै बहुते रुपैआ मिलै, घर दुआर से बना लैतो। अच्छा देलक नहि। चुनलाल बाबा छियै ये, चुनलाल बाबा बुझा ये कतऽ गेली? के छी? ओ एतऽ छियै ये बौआ? ये कहली कि हमर बेटा जे है से बिना दालि के नहि भात खाय ला चाहे है, तऽ दालि छी बनल तऽ कनि दू हमरा। एना हमरा किया तकै छियै घुरि घुरि कऽ? कहियो देखने नहि छियै से पहिले किया? भाउजी की देखने तऽ छी। तऽ किया नहि फाड़ि फाड़ि कऽ देख रहल छी? दालि दू ने हमरा कनि, हमर बेटा दालि भात खायत। तोरी बहिन, एखना जे पतियाके कनि कालके लिए अपन बहु बना लै छी तऽ इदना माछ मिल सकैए, किया तऽ एखन तक कलम चानी हेतै, बैठने बैठने हेतै। एक बेर बात चला के देखै छी। ये कथी गुनधुन गुनधुन मन में की करे छी? एनिया हेनिया भौजी। की की बात कहनो भौजी? ये बाजू ना। एगो भौजी बात भौजी कहू। कहूँ? की कहू ना? हमरा जे बियाह करबै अहाँ। ये करो, ये करो, मुँह कान फोड़ देबा, मुँह कान फोड़ देबा। केहन छी अहाँ ये? केहन छी अहाँ? आँय, बियाह कऽ ले ला शरम कन कोने होय भौजी लगा बहा के? अहाँ सन सन हमरा धिया पुता यऽ आ से हमरा से बियाह करबै अहाँ? आँय? कहनी बहिनी, नहि तऽ मानि बैठलो चतिया देलहुँ दाइ दाइ। तऽ कहबै बियाह जे करब तऽ कथे हम अहाँके आरती उतारू किया? आँय? अरे परमानेंट नहि कहलहुँ अहाँके बियाह कऽ लै लए। मतलब? फिल्म फिलहाल वाला बियाह कऽ लै लए कहलहुँ, तत्काल। तत्काल बियाह करै ला? अहाँ होइला कहले इंदिरा आवाज के पलम बने वाला कलम चाली आले बलक छै। अच्छा। चल के हम गेलहुँ आ दाल गदलो के चला हमरा बेला देलक, कहलकै तुम कुमाल वाला है, तुमको नहीं दे सकते हैं। ओ तो यहाँ के चलते सोचलहुँ कि अहाँ हमरा कनि काल के लिए बियाह कऽ लैतहुँ, इंदिरा आवास हमरा मिल जैतै आ तकर बाद अहाँके छोड़ि दैतहुँ हम। ओ एगो आ बात ताहि कहू खातिर तऽ? अहाँ मारि बैतलहुँ हमरा। एगो बात कहू ने, हमरा माथा पर मुरुख लिखायल छै कतौ? नहि। नहि ने लिखायल है? ना। तऽ हमरा मुरुख केना बना सकै छै? आँय? आ बेवकूफ छी अहाँ। अखन तक हम इंदिरा आवास ला पैसा, मतलब इंदिरा आवास के पैसा ला हम फॉर्म भरि के एलियै, नाम लिखा के एलियै, तऽ ओ हमरा चिन्हतै नहि आ बियाह कऽ ले कहलकै जे यहाँ करन जा अपन नाक कान कटबै ला हम धुर जा। अपन दालि अपने पास रखू, नहि हम लेब अहाँके दालि। बियाह करे कन मार पार दऽ कऽ सतबरना बड़ी लऽ कऽ। तोनी बहिनी, ई तऽ भाई ऑल मिल चैया वाली बे भाग भाई दे दगा दे एक लाती बात की कहलियै आ ताहिके कारण दगा तऽ हमरा मारि बैठल धाय छी आ बुझा केना छमकि कऽ भागि गेलै भाई। जो ने भाई, एक तऽ दै बादांग मानने है जे बियाह नहि होइया आ हम की कहलहुँ, कहलियै मौगिया जब कनि बियाह करि देत तऽ कऽ लैतहुँ, अपन चलि जैतहुँ इंदिरा आवासके रुपैआ लए। एना कऽ लै छी, ओहि अङ्गना जाइ छी, ओहि अङ्गना जाइ छी, ओहि भौजीके कहबै तऽ भौजी बात मानि लेतै। जाने ई भौजी तऽ बढ़िआँ आदमी है कन, ई तऽ हमर बात मानि लै है कन, कोनो चीज कहै छै। भौजी छी यै भौजी? की कहै छियै? यै भौजी। बाजू ने, जाइ छी। ओ यहाँ छी? की बात? बाहर निकलू ने, बाहर निकलू ने कहलहुँ भौजी। हाथ छोड़ के बात करू ने, की कहै छी बाजू। लो बाय, एना किया बाजै छी ये? हाँ। हाथ छोड़ के बात करू, हाथ किया पकड़ लिए? कहलहुँ की, सुनू ने। की? ए अहाँ हमरा साथे बियाह करबै? है, अहाँ ई की बाजि रहल छी? अहाँके दिमाग नहि यऽ? हम तीन लड़का के माय छी से अहाँके सोचन शक्ति नहि काज करैया? अन्य हमरा क्षमता पता है कि अहाँ झूना नाल के कनिया छियै। हाँ, फिर? छियै कि नहि? छियै अहाँके तऽ अहाँ तीन कोई गो बात धिया छियै। पुता यऽ, इहो पता है, क्षमता पता है, लेकिन फिलहाल ला कऽ लिअ कनी काल के लिए। आ नहि ई जे ब्लॉक छै कलम चानी आयल है, ओकरा देखेबै अहाँके आ हमरा ओ इंदिरा आवास के पाइ देतै आ पता छिना आ हमरा जे घर वाला चार चट्टी के मार मारते से की करबै हम? अरे घर बना के नहि बुझै देब, घर बना के एको रति बुझिए नहि देब। तऽ टैक्स लगत, टैक्स। ओ पाइ ने वाह। हाँ, कम से कम 30,000 रुपया। तोरी बहिन, 30,000 रुपया तऽ यहाँ मांगि रहल है। की करियै। हँ, 3000 रुपैओ लेतै तऽ एना कऽ लै छी, लाजी भऽ जेतै तऽ भाइ पैसा तऽ मोटा मोटी आबि जेतै ने काम ओहिमे छै, 3000 दैयो दै छै तऽ कोइ बात नहि। की विचार केलियै? कहलहुँ कि हाँ। हम दै लए तैयार छी, अहाँ हमरा से बियाह करबै, हमर बहु बनबै। हाँ ठीक। बनबै। हाँ। तऽ चलू चलू, अखन तऽ इंदिरा आवासके रुपैआ उठा लै छियै। चल। हुआँके तानि लाब खाली। चल। अहूँ नाम लिखेने इंदिरा आवासमे? हाँ, हम तऽ लिखैले छियै। तऽ चलू ने, अहाँ लिखेने छियै तऽ की भऽ गेलै, अहाँ खाली घोंक तानि लाब। ठीक। की? चल चल। चलू चलू चलू। आ यौ जॉन, यौ जॉन, यौ छुइत ना न्याय। ओ आँख लग गया था। कानू की आ दे दियो दियो आधार कार्ड दियो। अरे ये कौन है रे? मम्मी के बजा के आया है? नहीं जॉन, हमर माय तऽ कते दिन पहिने गुजरि गेलखुन, ओ तिंगा बैदर पिलबलिया चलि गेल छै माय बाबू दुनू। तो ये कौन महिला के उठा के ले आया है तू? आ आने आए ने कहने चले बियाह करोगे तो इंदिरा आवास मिलेगा, तो हम बियाह कौन ले लिए। अरे शर्मा कहीं का। हाँ। है? तू उतना सवेरे बियाह कर लिया? हाँ जान, हमको इंदिरा आवास लेना है ना, तो हम बियाह नहीं करेंगे। आए। ये तो विवाह में टाइम लगता है, देखा क्यों? सुनी होता है, घर देखी होता है, ओ, ओ, ओ। पूजा पाठ होता है, नहीं तो बियाह हो जाता है रे। उतना हम लाइन लपत में नहीं जाते हैं, हम तो चाहते हैं कि जितना जल्दी हमको इंदिरा आवास मिल जाए, यही चाहते हैं। बुझो बुझो। दीजिए। हाँ जल्दी करिए, जल्दी करिए छोड़। अरे आए। ये जनाना के तो जो है साड़ी जो है जाना पहचाना लग रहा है। ए, छोड़ जाना पहचाना मतलब छोड़, हम बहू के छानी खानी के दिए अरे हैं। बहुत सारे लोग आया ना गांव घर के, तो एगो महिला एहने साड़ी पहरा हुआ था। आने छोन बहुते गोना के मिलन जुलन मिले। आ, अब देखियो, अब देखियो छनमाने खान है कौन, छनमान खान के तू कॉपी एगो मलदामा है कि नहीं, है कि नहीं? हाँ हाँ। तो छनमान खान बन के नहीं? ने ने। तो हम आए कहियो छानिया खाने आने एगो और मलदामा है, तो की छानू खान बन के नहीं? ओ अब हम ना बहू के यहाँ छानी आ दो चार मौगी के यहाँ छानी देखलिए तो अच्छा, की ठीक है, दोसरे ठीक के है। मौगी ना ताई? ठीक है, ठीक है। बात करै छी अहाँ। हल्ला गुला मत करो, हल्ला गुला मत। मुँह झाँपना, मुँह झाँपना। जल्दी लिखो, जल्दी लिखो। अरे हाँ क्या की बोल? इसमें कर दें, क्या कर दें? ये तुम्हारा आधार कार्ड है रे कुमार वाला। आने तो यहाँ में बहू के नाम लिख लियो ना। है बता हो गया तुम, बता हो गया है। अने तो यहाँ कान का तो बंद है छांदी आए कहियो तत्का तत्की बियाह के लिए कता छ बंद है। आ हमरा चाहिए अखन है इंदिरा आवास। कैसा आदमी है, कैसा आदमी है। छोड़। ए, रेडीमेड कहाँ से मोगी उठा के ले आया है? कता नाम रेडीमेड लिखो। नहीं आए, मांग में छंदुर भान के लाए हैं, छंदुर भान। ए, तुमसे बियाह किया है लड़का? बोल दियो। सिंदूर मांग में दिया है? हाँ। हैं? इससे हुआ तुम्हारा? हाँ। बुझिए बुझिए, ठीक है ठीक है, बाजिए। हाँ। बाजिए। क्या नाम हुआ? नेतही देवी। नेतही देवी। बहू का नाम। हाँ, हमर चूना लाल। चूना लाल। हाँ। एगो फोन कऽ देलियै हम, अभी तक ने भाँज लागल हमरा, कतौ मोगिया गेल ये से ने भाँज लागल, सौंसे बल्कि गाँवो हम घुमि लेलहुँ हँ, अखन तक ने हमरा मिलल हँ। ककरा साथे फरार भऽ गेल छै नहि भऽ गेल छै से नहि कहि। बापरो बाप कम्हर गेल हन। ये झुनलाल बौआ। भौजी ये। किया परेशान छी, कोनो बात की? हमर कनिया आबै के कतौ चलि गेलै से अखन तक नहि पता लगलै। कहिया से कए ये? जगह फोन केलियै हम। अहाँ के कनिया? हाँ, गाँवो सबमे ढुरलियै, गाछी वृक्ष सौंसे ढुरलियै। ये हमरा लगे अहाँ के कन्या के तो हम चुनलाल के घरे देखने रही। अरे तुरी बा। हाँ। चुनालाल के घर में? के दैया, के दैया, एहि बात पर तो हम गौरे नहीं केलियै। ई चुनलाल तो हमरा जरे बियाह करे ला आयल रहै, बोलो इंदिरा आवास हमरा भेटत कहि कऽ। ओ आब हम बुझि गेली कि अहाँ के कन्या ओकरा घरे की करैया, पता यऽ? हमरा तऽ नहि यऽ पता। अहाँ के कन्या सब बुझा चुनलाल बियाह केला इंदिरा आवास दुआरे, तै दुआरे अपना घर में रखने। बाप रौ बाप, ओ विवाह कऽ लेलकै? हमरा सेहा बुझाइया, हमरा जे लगल से कहली अहाँ के, कियाकि हमरो कहैया भौजी हमरा से बियाह कऽ लू आ इंदिरा आवास हमरा भेट जायत अहाँ के हम दऽ देब, जाकऽ देखियौ। तोरा मिलतै तहन तऽ हम की नहि कऽ देबै मुखिया जाकऽ के। देखियौ। आ चुनलाल के की नहि कऽ देबै हम। ना तऽ ओकरा घरे हम देखने रही, तै दुआरे कहि देलियै। देखै हमरा छियै नहि ने। फेर कहब। चुनलाल रे, निकले नहीं छै चुनालाल घर में की सुतिया से निकल दे पहले। हमरा भाँज लागल हन तू हमरा बहू साथे विवाह कऽ लेलही। ए, के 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 कहलका कोई के कमी छै कोई हमरा कहलक तो सही में कर अब की करिए नहीं करिए आई जब तक इंदिरा आवास के रुपया नहीं देते तब तक कना हम अगला अथी नहीं पूछा। तो मुझे निकल जा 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 निकल तू पहिले। इहे सब करै छी तू मुझे। अहाँ के कहले छली ना कि इएह घर सब वाला करै के छी। मालूम चल गेल, घर वाला चाहे तुनी के मार मारे। अच्छा के केली विवाह? आ भैया कहलिया कि हाँ। इंदिरा आवास वाला आयल छलै तऽ उएह इंदिरा आवास वाला कहलकै कि कुमार बार के नहीं देते हैं इंदिरा आवास, बियाहल के देते हैं। तऽ हमरा तऽ बियाह नहि भेल छलै ताहिके चलते तोरा कनियाके अपन झूठो फूसो के बियाह कऽ लेलियै आ तकर बाद कर तू बड काबिल छै हम बड बुड़बक छियै, तू उठा लेबही तऽ हमरा मिलतै, तोरा हमरा मिलतै। झुनालाल भैया पैसा इंदिरा आवास के एतै अकाउंट पर आ भौजी रहतै हमरा साथे नॉमिनी में आ पैसा छोड़े बा सोझे चलि एबै बस। ठूठियो पकड़ के दाबि देबो, हमरा नहीं चाहिए। हम जाइ छी के कैंसिल करवा देबो, नहीं करवा देबो ब्लॉक में जाके। चलो चलो घर चलो। मुखिया चलो तू पहिले घर पर। भैया छोड़ो बो चल मुखिया तू तोरा अरे घर सुना पर तो- पिटबो हम पहिले। हौ बुझा बुझा जे सोच के हम केलहुँ ओकरासँ बियाह से शौखो नहि पूरा भेल। आँय बुझक तऽ कहलहुँ कि इंदिरा आवासके रुपैआ एतै अकाउंट पर आ ओकरा छोड़ा के आ तकर बाद अपन घर बनैतहुँ। आ से देखक ई बीचेमे आबि गेलै झुनालाल आ लऽ के चलि गेलै अपना कनियाके।